सखरा भगवती के नामसँ विख्यात अछि। छिन्नमस्तिका जे भगवती छथिन, ओहि छिन्नमस्तिका भगवती के संदर्भ में हम अहाँके जानकारी कुछ देब। दूर दूर से लोग एहिठाम पहुँचे छथि, जे अपने सब विजुअल में देख सकै छी जे कते दूर से लोग सब पहुँचल छथि। सखरा भगवती के लऽ कऽ बहुत सारा बात सुनने छलहुँ हेँ, मुदा हम अपना चैनल के माध्यम से पहिल बेर अहाँ सबके देखबै छी जे सखरा भगवती में कोन तरहक जे छै से एहिठाम भगवती के पूजा होइए आ तमाम तरहक जे जानकारी अछि ओ हम अहाँके अपडेट करायब। कते साल पुरान अछि। राजा शक्र सिंह छलखिन हेँ कर्नाटक वंशक राजा। ओ वनवासक क्रममे जे छै से वनागमनके तहत जे एलखिन, एहिठाम बहुत घना जङ्गल होइ छलै हेँ पहिले। ओहि घना जङ्गलमे ओ अपन वनवास कऽ के एतऽ अपन साधना स्थल बनेलखिन राजा शक्र सिंह। ओहि जे बगलमे झाड़ी नुमा पोखरि छै, ओहि पोखरिमे जे छै से तिकोर हम ओहिठाम छी, बड़ा दुखद स्थितिमे छी, हमरा पूजा पाठ दे। तऽ राजा शक्र सिंह एहि इएह पोखरि छै जे पोखरि सामने अपने सब मन्दिरक सामनेमे छै, जकर इतिहास कोनो लिखित इतिहास नहि छै, ओकर कहियासँ छै कहियासँ छै। ओहिमे झाड़ी नुमा साफ केलाके बाद ओहिमे मूर्ति भेटलै, जे मूर्ति एखन अपने सब देख सकै छी। सिल्वर कलर के छै। जी नहि, सिल्वर कलर के मुकुट लागल छै। पहिले ओ सम्पूर्ण रूपसँ बिल्कुल छलखिन हेँ अहाँके मूर्ति पूरे मूर्ति तूर्ति सब लागल छलखिन हेँ। हुनका राजा शक्र सिंह पूजा पाठ करऽ लगलै। पूजा पाठ केलाके बाद जखन मुगल साम्राज्य एलै, जे मुगल साम्राज्यके एहन एहन किछु छलैए जे मतलब अहाँके ओ हिन्दू मूर्ति सबके तोड़ैत फोड़ैत जे छै से अहाँके हिन्दू साम्राज्यके समाप्त करै पाछू लागल छलै। जाहिपर नेपाल जे एलै तऽ नेपाल अबैत जे छै से अहाँके ओहो मूर्ति सबके अङ्ग भङ्ग कऽ देल गेलै, जे अङ्ग भङ्गके क्रममे हुनकर जे छै से अहाँके मूड़ी जे छै से कटि गेलै आओर पुनः फेर एहि पोखरिमे फेक देल गेलै। फेर एतऽ जे छै से अहाँके ओहि पोखरिसँ अहाँके प्राप्त भेलै, जकर मूड़ी नहि भेटलाके कारण हिनका सखरेश्वरी मैया तऽ छथिन, छिन्नमस्ता सेहो लोक कहऽ लगलखिन, चूँकि मस्तक कटल भेटल छलनि तैँ कहल जाइ छै छिन्नमस्ता जी। आओर एतऽ राजा शक्र सिंहके बाद एतऽ धीरे धीरे फेर जङ्गल साफ कयल गेलै, पूजा पाठ होइत गेलै। पहिले झोपड़ी नुमा छलै, तखन फेर श्री पाँच महाराज अहाँके महेन्द्र सरकार जे छै से एतऽ एलै, ओ अहाँके एतऽ मन्दिरके निर्माण केलकै। तकर बाद ललित बाबू एलखिन, जे भारत सरकारके रेल मंत्री छलखिन, ओ मन्दिरके निर्माण जे छै से करेलखिन। ठीक छै, तऽ एहि एवं प्रकारे ई सब जे छै से अहाँके होइत गेलै, मन्दिरक विकास होइत गेलै। एतऽ जे छै से अहाँके विभिन्न प्रकारके विभिन्न ठामसँ अहाँके बिहारक सम्पूर्ण बिहारसँ लोक एतऽ अबै छै, सम्पूर्ण नेपालसँ लोक एतऽ अबै छै। नेपाल देशमे तेसर स्थानके मन्दिर ई गानल जाइ छै, जेना पशुपतिनाथ। Hey!